गे छौरी तोरा पे ना देबहुगे पढ़े ला ला लटे मा देबहुगे जहाँ जोई में अगर जहाँ जोई में पहे ना पाई में छौरी के तोरा पे ना देबहुगे पढ़े ला ला लटे मा देबहुगे। एगो बात कहियो, हमरा पढ़े में एको रत्ती नहीं मन लागे। बोले मन लगो पढ़े में? तू की पूछे छी क्या नहीं मन लागे? नहीं हो ओहि टोल के छौरी। हाँ हाँ। बाप रे बाप, बड़ा बड़ा याद आबैत रहे छौ बुझली, राति राति के याद आबैत रहे छौ। आ जहिया से हम ओकरा कॉलेज में देखलियो की कहियो, ई कॉपी लागे फेंक दियौ अबलिए, ओकरे हम रखलू जेना लागे छै। आइ हो तोर मम्मी पापा त पढ़े ला अथी फीस भरे छ ने? की बोलै छै रे? अरे पढ़बै लिखबै त तैयो कामे करबै आ नहियो पढ़बै तैयो कामे करबै। हाँ तोरी भाई एते काल से हम इंतजार कर रहल छी, अभी तक आ नहीं रहल रे। हो भैया बुझाया उ चल गेलो, चल न अपनो से। अपना आर के गेबे न केलिया, उ चल जेते रे। अखन एक ओकर टाइम है, आई दे के गुजरे है बुझली, आ गुजरते कि रास्ते घेर लेबे की। अरे बा, अरे आ ये के छो तोर? हीरो छियै हीरो। हीरो की भेलो? ए तोरा ये तोहर हम प्यार छियै प्यार, पता? बाप रे बाप, मतलब आइ कल छछुरा से गर्लफ्रेंड पटबे लगले की? गे बड़ा छछुना नहीं बोल बुझली, तोरा से मुंह हमरा चिकने है बुझली गे। तोरा आधा पर नहीं मरे छै ते तू ओते गुमान देखबै छै गे। मैं गे मैं दिमाग नहीं खराब कर, हमरा हार्ट हमरा जादे कॉलेज। भैया तू कह छला हमरा त बड़ प्यार कर हा, छोड़ी त पुछबो न करे छ। साथ तनी खोइले दे तो पल। अरे एकरा ने एना ने एना फसाइए के रखबे। ये कहलियो की तोरा से बहुते प्यार करे छियो। ये के फोड़ देबो हम बजर खसुआ तुन की धराव ना। ये से सुख तोरा my बाप ने देतो उ सुख हम देबो, पता? तू हमरा देबे के बात कहता आगे? ते तो कभी घुमावे लो तो घुमेबो। सुन ने गे दादी ओते गुमान नहीं देखा बुझली, रे कोई फुट तोरा लाइन दे रहल छै ते ने गे। बाप रे बाप, अब तोरा आखिरी बार समझाबै छियो, हमरा पीछा तू छोड़ दे, नहीं तो जाके तो हम my के सब बात कहबो। पीछो पीछा के या छोड़बो, जहिया तोरा हम अपना बना लेबो ओहिया तोरा पीछा छोड़ देबो गे। बुझली तू प्यार से हम बात नहीं समझबी ना। ये चाहे मार ले चाहे कुछ कर ले, तैयो तोरा हम अपना बना के रखबो बुझली। कत्ता फंस गेली हम से नहीं छियै ने, भुटवा कत्ता से आबि गेलै, डेली डेली हमरा रास्ता के कांटा बन गेलै। ये छौरी तोरा पे ना देबहुगे पढ़े ला ला लटे मा देबहुगे जहाँ जोई में अगर जहाँ जोई में पहे ना पाई में छौरी के तोरा पे ना देबहुगे पढ़े ला ला लटे मा देबहुगे। तोरा के लाश नहीं हो छै, एने छोड़ रहै छी रे। जा छी मां के लेके कबम हट। केकरा कहे को कह देना, हमरा केकरो से डर नहीं छै। नहीं कहले तो हम ना गुड्डी ना छोड़ रहे तो कुत्ता कमीना में चल गे। गाड़ देबी ते गाड़ दे, बर्दाश्त कर लेबो तैयो तोर साथ नहीं छोड़बो गे। मैं के नहीं कहल तो हम ना गुड्डी ना बुझाउ सा। हमरा मां के कह चाहे बाप के कह, हमरा तोरा मम्मी के आइ कहला का साथ की न पढ़ै छौ न लिखै छौ, छोरी सब के प्यार में कहीं में ए साथ है। अरे जेहो छोरी पटे गड़बड़ा दे। दैया के दैया कपड़ा जे खींच के रखलियै जे अभी तनी नहीं सुखले, भिजले के भिजले उतार के धो देली घर में। एक ठंडा मौसम है, धोनी सब लाग जाए है से सुखबो नहीं करे है यार, पता नहीं रौदो नहीं उगे है के जे सुख जेते, ते द्वारे खाली पसार दै छै के आ सुख जेते कपड़ा धो दै छै रौद में। गुड्डी ये गुड्डी की भाग के कामे छियै? हां बाबूजी हम आगे बहुत नहीं जेबे कतौ पढ़े ला, हमरा नहीं भेजो। की भेल छै? एहन कोन बात भ गेलै? हां तंग भ गेली हम डेली डेली से। अहाँ के बात हम नहीं समझली, खोल के बताओ की भेल से। कतौ से अहाँ समझबै, हम डेली अहाँ के कुछ कहबे नहीं करै छी क। हां त कहू ने, त अपन भाभी के नहीं बता सकै छियै? बाबूजी हां हम जखन जाइ छियै ने कॉलेज त डेली के चोरा हमरा साथे छेड़खानी करै छै क। ओकरा एते हिम्मत जे अहाँ के छेड़खानी करै है? ओकर नाम कथी कहू त? भौजी कछुआ। हाँ ओ त केछुआ ई हरामी बजर खसुआ। ओकरा हम कते गार पड़लियै, लाइट लोग के मार दिए तैयो नहीं सुधरलै। हम कहले कि तोरा जेकरा बजबे के छौ बजबा, हम केकरो से नहीं डरै छी क। तो ओकरा एते हिम्मत जे हमर ननद के उछेरा बास मटोल में अहाँ जा सकै छी? चल तो ओकरा बाप माता के हमरा कहला दुहार पर। ठीक ठीक छै भौजी चलू ओकरा त हम छोड़बे नहीं बचल खसुआ के कथी समझलक या हमर ननद के उछेरा वाला टंगड़ी पकड़ के त चीर त देबे हरामी के। कखनी हम कोन काम करबै से बुझत त हमरा काम धंधा सब पड़ले रहि गेलै। हम जहाँ बैठे छै तहाँ बैठले रहि जाइ छियै। बुझा कर हमर बेटा कछुआ गेलै पढ़े आ हम जे बैठलियै से तखन से अखन हम उठलियै हन। आँय बुझा कर आ बथानिया पर जाइके छै, अंगना घर बाहर ले छै, तकर बाद बर्तन बासन कऽ कऽ बथानी पर जेबै। ये कोई छियै घर में ये आँय की भेल? अही होबे के छोके मताय हमी छियै की भेलै से? त मतलब फेर को संस्कार नहीं दै छै अपना बेटा के केना के जन्मैले छियै? बुझा हे केना जन्माबै छै हमर न नहीं हेतै भोली भाली है। हम बेटा के जन्म देने होबै। सुनू अहाँके मतलब कहै के की मतलब है? हमर ननद गेल छलै स्कूल पर अहाँ के बेटा जे छेड़खानी केलकै जे संस्कार नहीं छी देने एको रति नहीं। छेड़खानी अहाँ जे गेल बेटा जे ये त ओकरा त हम थुरि देबै से बुझ राखू। हां हमर बेटा कोनो खराब छै? हमर बेटा पढ़े ला गेल। बाप रे बाप एते एगो मुंह दुहा नहीं छै बात छोड़ दियौ एते खच्चर हा छै। बुझा हमर बेटा के बारे में एहन भाषा बोलबो नै करिहे से कहै। ओ त त भला आदमी अगर अहाँ के विश्वास न होय नै त हमर ननद से अहाँ खुद पूछ लिया। अच्छा त कथी केलकै? कह त गुडी अहाँ बतबियौ त की भेल? हमरा त मोन कहै छै ओकर नोटी पकड़ के टोटी मखन दाब दिए। हम डेली डेली जाइ छी कॉलेज पढ़ै ला त किया हमरा छेड़खानी करे है कल? खबरदार एहन भाषा बोलत। खबरदार अहाँ अहाँ के खबरदार कहै छी। आइ जे पकड़ा जात नै त बने ससार के फसाइ हम नहीं खराब है बेटा बड़ नीक ना हम झूठ बाजि रहल छियै। देखले ना गेल हत अहाँ के लगा अपने मने हमर बेटा चलि गेल हेतै। ओ त हमर अहाँ के बेटा मतलब हमर नाम दिल अपने मने अहाँ के अब नजर में जे गलत है अब है उ त लगे है काल्हि परसू में एकटा छोड़ के छल छेड़खानी करने सब भेल झगड़ा लड़ाई। तोरी बाई के ई छोरी आ ई के मौगी है आई वो बोला के हमरा अंगना आबि गेल। हम तऽ सोचलियै मजाक में तऽ रियले कऽ देलकै। आ तैयो हमर मम्मी थोड़ी बुझतै कि हमर बेटा एहन करम केने हेतै। ओ सुबह सुबह दवाल कतै कतै चलि जाइ छी घरे की देखते तब ने कुछो बोल जा। आदमी के कहल तऽ चलि जा हमरा अंगना से बुझली कि ना? ओ तऽ हम चलि जेबै नहि ते आई बेटा तऽ ससारि देबो ओकरा कनि आबऽ दियौ ने पहिने। घर टोला में जाके पुछियौ ने। ओना के गइते या गइते कथी है बस घर टोला में तऽ छिहत्तर बच्चा छै ने अहाँ जेकन। आइ तऽ छोड़ब ने चले ने ताले ने कनि आबऽ दियौ ने पहिने। बाप रे हम छिहत्तर बन गेली ना कनि आबऽ दियौ पहिने। बाजर खसुआ कोट फुत्ता कुंडी सुन भागे भागा कतऽ जाइ छै? ओ हाय भागा कतऽ जाइ छै? ना गे ई छोरी सब के छियै गे? ए ए ए ए देखी जा देख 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 उनटोले हमरा घर में आबि के झगड़ा किया करै छियै? चोर बोले से हां उनटले चोरी सीना जोरी तोरा घर में हम चोरी आइ के जा की दादा हमरा बोले ननद के अकेला छेड़ लिएगा। देखा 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 अंगना ने हम चिन्हबो करै छियै। त पूछू ने बेटा हमरा पूछा पूछै छियै। गे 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 छौरी तू दोसर छोरा जे फसल छी तैं हमरा फंसबै छी ना। अपने लगे जा दोसर छोरा जे फसल है हमरा फंसबै। अच्छा बोले जोर से देखी गे ने हमरा भरि गाँव में नाम चले चले आई छौरी आ मौगी देख देख घिनबै ले केना नाम चले बुझलियै त नाम चले त नाम त हंसा देली। तू दोसरो के बात पे उड़ जो उड़ जो आ बेटा के मार। हे भगवान तोरा कथी ला पढ़ावली? छोरी अपने तने बात से गलती रहे अखन त दूध के दूध पानी के पानी भरत माय क्रिया खा बोल तू हमरा नहीं छली। माय क्रिया क्रिया खेबो सबसे बढ़िया बात माय क्रिया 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 खा फसले बात लिया तब अहाँ ई बात से पकड़ा गेली। ई कोन बात भेलै बात से पकड़ा गेलै? त माय क्रिया खाओ ना हम क्रिया खाबो क्रिया खाओ ना मतलब भाई ना नहीं छेड़खानी केली त कोना? हां हमरा की भऽ जेतै तबे जे जल में है जमा तै भाग में खड़ा क्रिया खइयो। मैं हां कहलु ठीके कहै छौ छौरी। हे भगवान रे की आ गई हमरा लगा छले तो उपरा के देना कहियो ने उपरा सुनने छले तू उपरा सुनेला हमरा आइ चली त बाहर ने लोग चले देतो। मम्मी जे गलती भेल हमरा माफ कऽ दे आइ के बाद नहीं करबो हम गलती। झूठो के समझा देथिन कनि बढ़िया से पसंद बैठते हम छेड़ देलियै एकरा। हे भगवान तू त दबो बढ़िया से बचबो नहीं करी हमरा सामने खून खा रहल छौ हमर। रे पसंद होता हमरा कभी ना पर हम दूसरा जगह एकरा से सुंदर बियाह करा देबो लड़की खोज के देखियो। आ कोनो हमरा ननद के नहीं होतै? हां ठीक है और नहीं मिलतै हिनका। ठीक है सोची ना त कह देथिन बेटा। ठीक है भौजी जे चलू ना भैया सब जे गलती हमरा से भए गेल माफ कऽ दियौ आइ के बाद हम कुछो नहीं कहबै। ठीक है अब भऽ गेल एक बाजी दू बाजी माफ लेकिन आप सरिया कनि भऽ सके है। अच्छा जा ठीक है आइ के बाद नहीं करबै गलती। कहै छी my ओकरा चिकन से समझा देथिन। कोई बात नहीं छै हम आ बाद हां नहीं करते बदमाशी। भौजी गलती भऽ आइ के बाद एहन गलती करते फेंक देबो उठा के हम। बाप रे बाप कते हरामी रहै छै छोरी मौगी सब। ये हरामी नहीं रहतै तोरा घर में नहीं बियाह बहिन छौ रे? हां ओ त छै my बहिन। केकरो तू छेड़खानी करिन त काल तोरो घर में न करतौ। हां दुर्केर को पातर भ गेलै दिमाग तोर कतऽ चलि गेलौ? मम्मी आब हम ककरो कोनो छोरी पर नहीं नजर देबै बुझली कोनो छोरी पे ना बुझली। हां आब जे पढ़े ले पढ़ि के एबै, चुपचाप अंगना जेबै, अंगना से पढ़ि के जेबै कान घर। पकड़ के उठ बैठ कऽ ले। क्या बेर? 10 बेर। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 भए गेलो ना। आब माफ कऽ देली ना। कते सुंदर से तू खा लेली बौआ। के ना एक बेर खुश हो ना, हंसी हंसी ने एक बेर। हंसिया। आ, एक बेर हंसी ने मम्मी। हंसिया। गे तू हंसै छी ना तऽ लागे हमर गुड़िया हंसे जेना लागै छी, बुझली? अच्छा ठीक छै बौआ, आब नहि एना करबही ना। ना, आके बाद हम कोनो छोड़ी के हम नहि कुछो करबै, बुझली? ठीक छै तऽ। ठीक है, खाय लए बनेली? हाँ, बनेली। चल दे हमरा खाय लए, हमरा भूख लगल होते। चल चुपचाप।